मेजबान की कहब ई बात जे कहै छ की कहब गाममे रे भोज गाममे रे भोज आब की कहब खाय लए बैठलियै देखलियै भोज ओठनी बनलै खाय लए कम सम खिया गेलै कनि बेसिए यहाँ तऽ आइ नहि एलियै यऽ आ ये होठनी एलियै देखै छियै होठनी भोज पर बैठलियै कहलियै कम सम खा लै छियै देखलियै ये होठनी तेहने बनल भोज खाय लए तऽ खा लेलियै एकदम निछो ये होठनी मेजबान आ भाई भाईजी आ ओना से की कहब दही जे देलकै ने दू कासल बेसी दही नीक लागलै से बाप रे बाप पेट से जे मतलब दू दा तीन दा चारि दा पाँच दा टॉयलेट गेल जाइए लिअ पता जुगा देह हिले छै सोझे हमसब पानि हमरा कम से कम दू तीन बोतल चढ़ा दे आइयो पूरे सुखा गेल छै यहाँ खेलियै कतौ मेहमान अन्हार लागै छै मेजबान खाइ छियै कतौ आ हगै लए एलियै तऽ ई कथी सरकारी धर्मशाला छियै खेनी पीनी कतौ या गाड़ी बीच खेनी कतौ बाप रे, गुड़ करबै की कतौ या मेहमान? पोह कतौ हे की बुझै छियै एकरा तबियत तते खराब बाप रे, छै अरे। खराब हैत ने संतोष छबे ने केलियै अरे खराब हैत ने अरे बा अरे चुप हट। अरे चुप हमरा माथा लाज गरम क्या करे? अरे लाज नहीं है बाप रे, था सकलौरी जे देलकै ए, चुप, ए, सकलौरी चुप। पर हले ने गेल कहियो देखना रहिए कि नहीं देखना रहिए लोग कंट्रोल के खाइ छै खा ले चाणी से साड़ी या या तो या दूध वो तो मेहमान। अरे एठना खेला एक दै छियै तऽ नहि कोनो बात छै ओ तो कहाँ खेला कौन के खेला आ ओकरा यहाँ लोड करे ले ना भाईजी दू तीन बोतल पानि चाही नहीं हेतै पानि बल पर दिमाग- अरे बौआ तोहर सर सच भरि दिया चारि दिन से छौ कोनो बात न छौ आ हमार आइ भोर में जमे आयल है तो तू एहन गप कहै गई छी। जमिया वाली हैं? बात छै तब से कहै नहि छियौ। कते कुटुम ये जे सबके हम खियाबिए सबके धरा फिराबिए सबके गोटी दवाई करिए भाईजी, कथी छियै हम मिलट भाईजी, जाइए ना तऽ अपना में तू कहलही आ तऽ हमरा दबा के चला के चारिटा बात ये ओ तऽ भाईजी, तीन कोनो दिन उपाय पहिले से येल छै तऽ कोनो तीन उपाय दिन। करब, कोनो उपाय करब भाईजी तीन दिन पहिले से येल छै हाँ। तऽ एहिठिना के दाना खाइ छै तऽ एहिठिना हगै छै तऽ नहि करू भाईजी, आ ई रोज के खेलाइ एहिठिना झाड़ टॉयलेट लऽ के? तऽ टॉयलेट केना करतै तऽ टॉयलेट अरे, से आबै छै। हमरे टॉयलेट बनल है, हमरे बूढ़ा पिलसी भाईजी, मुठला एते- आ तू हमरा दबा कतऽ? एते टॉयलेट से आबै कतऽ नहि छै टॉयलेट टॉयलेट के बात नहि छै ओना जाओ बोल माथ में झड़ा फिर ई ई नहि नीक वाला खूब बात नीक छै भेलौ। खूब नहि ओते हे गाय बिक जेतै चरबै हे, मोर मेजबान भाईजी अपना में तू कह- जाओ ना बांस में बैठ नहि जा जाइ जाओ छै ना। मेजबान मेजबान टॉयलेट में जगह रहतै तर से बुलबुला छोड़ै छै मोर जगह रहतै मेजबान तब। भाईजी केना टोलो टोलो बड़ा खराब आदमी छी तो बुझली ना अखनी तऽ हमर भाय एलै ए हमर भाय अखनी की सूचना दऽ के की सूचना दऽ के की सूचना दऽ भाईजी अहाँ जे कहै छियै ने टॉयलेट भरि गेल छै फुलाउ दै छै बुलबुला दै छै हौ जान मेजबान तोरा बांस ओतऽ खसल छै जान चोरी आब चाचा कह तऽ भाईजी तोहे धी जमे आदमी हमने कहियो गेल अरे छी बांस में कथी ले जेतै जी जमा भए रे लाज होइए कोई ना बुझै छी तऽ केना करबो ओहि बुलबुले में करबो खेला तहूँ जाइ छै ओहिमे हमहूँ बुलबुला ओहि में ये खसते तऽ टप टप पानि यही पर खसते केना करबै तऽ आब? तही में घिनबै तऽ घिने घिनौना आदमी जाइ छै भाईजी ओहि बुलबुले में हमहूँ जाइ छै की जेबै यहाँ जाओ जे मन होइए से करू आ ना सुन ले जाइ छै मामा बुलबुले रे हे तेरी भला मोना कतऽ यहाँ खेतना जाइ छियै जाइ छै ओहि भरले में आब ओहिमे नहि हेतै टॉयलेट छै ने कहुना तऽ आब करबै तऽ आब धी जमे आदमी टोल पकड़ नहि जान गेल। मोना जान अरे छोड़ ना दे लाज ना लगत हो मुंह में रे हमरा लाज होइए ए हगबो करै छै लोग एक रति रुख सुख में हगतै थल खिचार में हगल जेतै की करबै केना धी जमा के एहन गप ओहि कहै में छै रे? जाइ छै ओहि में जाइ छै भाईजी हे तेरी हे तेरी मैं यहाँ के कहै ए, छै अरे जा दही छोड़ दही जा दही ओना खींचना है की बीत रहल अपना का छै? खींचना भाई सर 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 भाई का हमरा ए तऽ सुन ले यार हे ओना कता ओना कता आर ओतरे पेट में दर्द करै छै भाईजी बस जानो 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 जाओ जानो जाओ सुनू ने जतऽ भाईजी। से एलियै खा के ततऽ से जाओ ना जाओ ना से खा के अरे, तोरा दिमाग नहीं छौ पास में नहीं ठाहे नहीं तोरा दिमाग ए खेल के बुझली ना? चिंता तैतना ना होतै दिमाग नहीं छौ तोरा पास में जा ए जा जा अरे एकर तोर के अरे ना सुन बुआ अरे सुनै छी। अरे सुन ना रे मामा की कहलको सुन ना रे हाँ मैया ठीके कहलकै मेहमान हैं जे जे जतऽ खेलकै ततऽ ने हगतै तऽ हम तऽ एकला खेलियै हम तऽ हगबै। हे भगवान माय बात बुझ ना की लए एते गोसाइ छथिन हे भगवान बात नहीं बुझ रहा ननद के हमर साउस एको बेर नहि बाजै छै बड्ड नीक सुपात्र छै कते हल्ला करै हनो छै सुन। सर कुटुम्ब सब भरल छै सर दूरा कुटुम्ब भरल छै ने हमर बेटा छै निर्लज आब मान के चल धी जमा जाइए ओकरा झाड़ा लग गेलै कि पेटे खराब भए गेलै कहलकै हमरा टोले देखा दे, हम टोले अच्छा ओ सब छोड़थिन माय की कहियन हमरा एतेक ने भऽ गेलै हम तखन से बाथरूममे दौड़े दौड़े देह हमर फक फक करै छै देखै छियै गोटी कते खाइ छियै हमर नन्दो के केन हमरा टांग जानि देथिन तऽ हमरा टांग नहि देबा हाँ ये माय बाबा ए केहन खानदान गछ कयल छै धो- हमरा तोरा टांग देन देबा ओके जा तू ससार कथी ले कथी ले ससार देबा पछुआरा ससार नहि हत हमरा बुता ससार केहन छै बुढ़िया जा हमरा बुता नहि दरद के ससार। गोटी छै खाय ला दरद के छी हाँ, दरद के। आखिर तऽ हमर ननदोइसे ने हाँ। जे देखियौ तऽ सब रंग के ना हमरा ना सुन ना दवाइ बुआ रे हाँ। ना सुन ना बच्चा अरे नहीं अरे ओते नहीं फनक रे मामा की कहलकै से बुझली है कहल? रात तऽ ये भी खेलो या आ देखी मान कते दिन पर तोरा दुआर पर एलो, कहलकै दाइ गे कनिया के त्या माछ मास बच्चा के। हे गे, घर में डायरिया फैलायल छै आ तू और डायरिया फैलबै छी, जगह नहि भेटतौ। सुनी ना, कहलकै कनि बढ़िया से कहिया ऋण धक, की बढ़िया से ऋण ते बात दिमाग- बुझ ना रे। जे कहि दै छौ भए तोहर चाहि के धेने रहै छी तू ना। अरे केना के धन छौ, 12 वर्ष पर मेजबान एलो की कहत 12 रे? बरिस पे आवा कि 14 नहीं। बरस पे आवा, डेरिया ने नहीं हेतै। अरे 2 किलो लाइब ने दही, ऋण के खा लेते। ओतै जाके खा लेतै गामे। वाह रे वाह, थोड़ा तऽ बाते नहि छै बुझै वाला। थमेल काटू।